आइ रेमिटेंसके बात करबै तऽ सबसँ बेसी रेमिटेंस मध्य प्रदेशके युवा सब विदेशमे खटि खटि कऽ सरकारके दए रहल छै। लेकिन ओहि हिसाबसँ जे देखैवला दृष्टिकोण होइके चाही ओ कमी भए रहल छै। तैँ नेपालके राष्ट्रीय राजनीतिकमे जे उथल पुथल भऽ रहल छै ओहिके दिशामे मधेश फेनो अपन अधिकारके लेल अगाडि बढ़ैवला अवस्था नहि पैदा होइ ताहिके लेल सोचनाइ काठमाण्डूके जरूरी छै। अपने सब एहिठिनाके जे समस्या सब छै, जे ढल निकासके जे प्रमुख समस्या सब छै, ओहि समस्याके एहिठिनाके स्थानीय सरकारसँ समायोजन कऽ कऽ आओर ओकर लागैवला जे लगत होइ छै, खर्च हेतै, ओहि खर्चके लेल अपने सब एकटा एस्टिमेट बनाकऽ अगर प्रदेश सरकारके यदि अपने सब दै छियै तऽ जे कार्यक्रम अखन स्वीकृत भेल यऽ ओहि कार्यक्रमके हमसब बहुवर्षीय कार्यक्रममे परिणत कए कऽ ढलके सदाके लेल ओ समस्या समाधान भए जाय ताहिके लेल हम अपने सबके अग्रसर रूपमे भूमिका खेल देब, ताहिमे हम अपने सबके जानकारी करबै लए चाहै छी। आइके ई कार्यक्रम निश्चित रूपमे औद्योगिक क्षेत्र स्थापनाके बाद जे एहिठामके कामू कार्यालय प्रमुख जी एकटा सोचके साथ, एकटा ऊर्जाके साथ जे एकटा वार्षिक समारोह मनबऽ पड़तै ओहिके लेल हुनका हम बहुत बहुत धन्यवाद दैत छी और एहिठामके कार्यालय परिवारोके सेहो हम बहुत बहुत धन्यवाद दै लए चाहै छी जे अपने सब आइ एकटा नया सोच जे ई औद्योगिक क्षेत्र जे हमरा अहाँके समाजमे या मध्य प्रदेशके जे रोजगारके सन्दर्भ आर्थिक चलायमानके विषयमे जे महत्वपूर्ण भूमिका होइ छै ओकरा कतहु ने कतहु एहिठिनाके मध्य प्रदेश सरकार हो, स्थानीय सरकार हो या संघीय सरकार हो, ओकरा कोर्समे सँ कटि नहि रहल छै कि जे अनुभूतिके साथ ई कार्यक्रम आयोजना केलकै निश्चित रूपमे एकटा ऊर्जाके साथ एकटा सोच आओर विचार आओर एकटामे एहिमे एकटा क्रियाशीलता पैदा हो औद्योगिक क्षेत्रमे ताहिके लेल जे कार्यक्रम भेल छै निश्चित रूपमे ई सराहनीय छै। एकरा हम अत्यधिक सकारात्मक रूपमे लेने छी आओर एहिठिनाके औद्योगिक क्षेत्रके सन्दर्भमे जे उद्योग व्यवसायी सब एहिठिना बैठल छै आओर हुनका सबके जे समस्या सब एहिठिना हमसब सुनलहुँ, निश्चित रूपमे ई समस्या हमरा सब बारम्बार सुनैत एलहुँ। कथी लए तऽ हमहूँ सब एहिठिनाके जनप्रतिनिधि छी, एहिठिनाके जनता हमरा सबके स्नेह मायाके साथ अपन काम करैके लेल जनप्रतिनिधि चुनने छै तऽ हमसब ओहि प्रति प्रतिबद्ध छी। हरेक समयमे हमसब चाहै छी एहिठिनाके औद्योगिक क्षेत्र बढ़िआँ बनो, एहिठिनाके जे जगह सब छै जे जगह सबमे किसान सबसँ लए कऽ कम मुआवजा दए कऽ जे किसान सब ई जगह औद्योगिक क्षेत्रके लेल जे प्रदान केलकै ओकर जे सही सदुपयोग होइके चाही ओ सदुपयोग अखन तक जे कमी देख रहल छियै ओकरा केना सदुपयोग होइके चाही ओहिके दिशामे हमसब निश्चित रूपमे हमसब सक्रिय भूमिका खेलब से आइके दिनमे हम ई समारोहमे सेहो प्रतिबद्धता दै लए चाहै छी। सबसँ नमहर समस्या एहिठिना बारम्बार हम देखैत एलियै ढलके समस्या। ढलके समस्या एहि खातिर नमहर छै जे उद्योग व्यवसायी सब छोटो उद्योग व्यवसायी जे लगेने छै तऽ वर्षाके सीजनमे हुनका सबके बहुते भारी समस्या सबसँ जूझऽ पड़ि रहल छै। ताहिके लेल एहि दाबिके मध्य प्रदेश सरकार पानिके लेल जे एकटा बोरिंग डीप बोरिंगके व्यवस्था सेहो केलकै, तकर बाद जे 50 लाख रुपैआ एकटा देल गेल छै निश्चित रूपमे ओकरा ढल व्यवस्थापनके लेल प्रयोग कयल जाय ताहिके लेल ओ पैसा जे छै से विनियोजित कयल गेल छै। हम एहिठिना सब आदमीके बीचमे एकटा की राखै लए चाहब आओर एहिठिना कार्यालयके सेहो हम की कहै लए चाहबै जे अपने सब एहिठिनाके जे समस्या सब छै जे ढल निकासके जे प्रमुख समस्या सब छै ओहि समस्याके एहिठिनाके स्थानीय सरकारसँ समायोजन कऽ कऽ आओर ओकर लागैवला जे लगत होइ छै, खर्च हेतै, ओहि खर्चके लेल अपने सब एकटा एस्टिमेट बनाकऽ अगर प्रदेश सरकारके यदि अपने सब दै छियै तऽ जे कार्यक्रम अखन स्वीकृत भेल यऽ ओहि कार्यक्रमके हमसब बहुवर्षीय कार्यक्रममे परिणत कए कऽ ढलके सदाके लेल ओ समस्या समाधान भए जाय ताहिके लेल हम अपने सबके अग्रसर रूपमे भूमिका खेल देब, ताहिमे हम अपने सबके जानकारी करबै लए चाहै छी। आओर ततबी नहि एहिठिनाके जे बिल्डिंग सब बनि चुकल छै आओर ओ बिल्डिंग सबके जे अवस्था अखन जर्जर भऽ रहल छै ओहो सबके केना व्यवस्थित करैके चाही ओहोके लेल अपने सब एकटा मास्टर प्लान मतलब होल रूपमे औद्योगिक क्षेत्रके एकटा मास्टर प्लानके तहत एहिठिनाके भौतिक संरचना, एहिठिनाके सुरक्षा व्यवस्थापन आओर एहिठिनाके जे अपनेके औद्योगिक सब केना आकर्षण हेतै, ओहिके लेल जे एकटा मास्टर प्लान अगर होइके चाही तऽ ओहि मास्टर प्लानके तहत हमसब अगाडि बढ़ब। आओर ई निश्चित रूपमे मध्य प्रदेशमे एकेटा औद्योगिक क्षेत्र छै आओर ई छायामे पड़ल छै, एकर साथ विभेद भऽ रहल छै। हमसब एहि बीचमे जे आंतरिक राजस्व कार्यालयके जे रिले अनशन चलि रहल छै ओहिके सन्दर्भमे हमसब गेल रही। आओर मध्य प्रदेशके जे अर्थ मंत्रालयके या ओहिठिनाके अर्थतंत्रके जे अवस्था छै, जे अहाँके संघ सरकार जे ओहिठिनाके जे हिसाबसँ मध्य प्रदेशके देखैवला दृष्टिकोण होइके चाही ओहि हिसाबसँ जे ओसब जे कमी कऽ रहल छै, मानव सूचाङ्कक जे अवस्था छै मध्य प्रदेशके ओहि हिसाबसँ जे ओकरा अगाडि बढ़ैके चाही संघ सरकारके, ओहिमे जे व्यापक कमी देखेलै। आओर तकर बाद अहाँके सम्पूरक विशेष या अहाँके जे छै से सशक्त कार्यक्रम सब दै छै, ओहि सबमे जे समस्या देखल गेलै ओहि तमाम समस्या सबके लेल जे हमसब अर्थमंत्रीके पास, संघीय अर्थमंत्रीके पास गेल रहियै, ओहि दिन हमसब जे छै से उद्योग मंत्रीसँ सेहो हमसब जाकऽ भेटलियै। अनिल कुमार, माननीय अनिल कुमार सिन्हा जीसँ सेहो हमसब भेटलियै आओर एहिठिनाके औद्योगिक क्षेत्रके बारेमे हुनका कहलियै जे अपने मधेशसँ बिलोंग करैवला मंत्री जी छियै और मध्य प्रदेशमे एकेटा औद्योगिक क्षेत्र छै जेकि रोजगारके समस्या हल कए सकै छै। आइ रेमिटेंसके बात करबै तऽ सबसँ बेसी रेमिटेंस मध्य प्रदेशके युवा सब विदेशमे खटि खटि कऽ सरकारके दए रहल छै, लेकिन ओहि हिसाबसँ जे देखैवला दृष्टिकोण होइके चाही ओ कमी भए रहल छै। ताहि दुआरे अपनेसँ आग्रह छै ओहि औद्योगिक क्षेत्रके केना विकसित औद्योगिक क्षेत्रके रूपमे परिणत कयल जाय ओहिके लेल अपने पहल कयल। तऽ हुनकर जवाब रहलै जे हम किछु दिन पहिने एहि औद्योगिक क्षेत्रमे एकटा अनुगमनके लेल टीम पठेने छी आओर ओ टीम आबिते बजेटिंग जे हमसब करब ओहिमे एहि औद्योगिक क्षेत्रके नहि छोड़ब, जे हुनकर प्रतिबद्धता रहलै। आओर बात बहुत बढ़िआँ सौहार्दपूर्ण वातावरण हुनकासँ बातचीत भेलै। शायद हमरा लागैए एहिठिनाके जे कार्यालय निमित्त कार्यालय प्रमुख जी छी जी छथि हुनको कहबै जे अपने नियमित ओहिठिना सम्पर्क करू। आओर सौभाग्यके बात छै आ महानिर्देशक जी सेहो छै, ताहि दुआरे महानिर्देशको जीसँ हम कहबै जे छायामे मध्य प्रदेशके एकटा औद्योगिक क्षेत्र छै, एकरा अपने सब नहि पारल जाउ। जे मधेशके देखैवला दृष्टिकोण अखनियो संघ सरकारके जे विगतमे छलै जे अखनियो छै ओहि दृष्टिकोणसँ पार लगायल जाउ, नहि तऽ अखनके अवस्था जे बनि रहल छै नेपालके राष्ट्रीय राजनीतिकमे जे उथल पुथल भऽ रहल छै ओहिके दिशामे मधेश फेनो अपन अधिकारके लेल अगाडि बढ़ैवला अवस्था नहि पैदा हइ, ताहिके लेल सोचनाइ काठमाण्डूके जरूरी छै।